पता ने सामने कहाँ से आबि अरे, जाए। हमरा आइ कोनो काम धंधा नहि भेलै हन। एना करू ने, अहीं से शुरुआत करै छी। बुझलियै? कथी? बैसू ने, ढील हेर दै छी। गे माय के, खाली मोगिया वाला काम सब करत रहै हमरा तऽ छथिन। गाँवो में जाइ छै तऽ हम कते कनिया मनिया के ढील हेर दै छी। ढील हमरा अहाँ हेरबै? बैसू ने, ढील हेर दै छी ने। हेरू। देखै छी हम केत अहाँ हमर केत केहन सुन्दर बहू छी। अहाँके नहि हेर देबै तऽ पहिले हम दोसरे के जेबै हेरे लए। हे तऽ हाथ पैर एना एना नहि करल करू। हे हाथ के एना एना नहि कयल करू, बुझि गेलियै? एनाहिते पर तऽ हमरा कते मर्दबा दीवाना छै हमरा पर। मर्दाबा? तऽ अहाँके की बुझा जा। भगवान। सर रे। केहन सर रे। आदमी सर रे। है। कहाँ बोला गेलै? बैसू, ढील हेर दै छी। हमरा नहि ढील हेरबाबे के मोन करे अहाँ से। बैसू ने, बैसू ने, बैसू ने। हम कतेक बढ़िया ढील हेरै छियै से अहाँके नहि मालूम हाँ, है। बड़ बढ़िया ढील हेरै छै। बैसू। बाप रे बाप, केना केना बैठे ई तऽ मौगी जकाँ। देखाउ। गई मैं, गई मैं। ए। चुमकी सब है ये। हाँ। देखियौ तऽ। ए बाप रे। गई आयो। मैं, अहाँके गई ढील मैं। हेरे के केना मोन होय लागे? केस खोलबै ने? हाँ। हम तेहन तेहन ढील हेरै छियै ने, केस खोलबै तऽ। केस रुकू। ने हमरा खोल देबै। नहि, नहि खोलब। हाँ, हमरा जाय के दोसर ठाम। गई मैं, गई मैं, ए नहिरा में कोई नहि हेर दै छलियै। देखियौ तऽ, बाप रे, हमरा एतेक सुन्दर बहू के केना ढील फड़ि जाइ है। बात छै गमकौआ साबुन से खाली लगेतै तऽ ढील तऽ फड़बे करतै। गे my गे my, कहाँ ने मोगिया वाले का खाली चनचनाइ छी। कते दिन कहलियनि गमकौआ शैम्पू नहि लगाउ आ साबुन घसि घसि के नहि लगाउ, तऽ अहाँ तऽ खाली गमकौए अहाँके चाही। गे my गे, कान के पर्दा फाड़ि देबै हमरा। देखै छियै ढील लिखे खाली है, चुमकी है, खाली चुमकी। ए बाप रे बाप। बाप, ई तऽ गत्तर गत्तर छाड़ल है। हमरा बहू के एतेक सुन्दर मुँह काना ढील बढ़िया से ने अथी केस सब थकरै छियै। छोड़ दियौ, छोड़ दियौ हमरा। अहाँ जते ढील नहि रहै छै ओते हमरा माथा दुखाय लागल। है रुकू छोड़ू ने। ना। बढ़िया से हेर दै छी। की कहते लोग, देखते जे घर वाला से जाउ ढीले जखन रहबै। अहाँके ढील हेर लगै छै तऽ अहाँ तऽ भक भक करे लगै छी। केना केना कर लागै छै अहाँ तऽ हमरा एको रत्ती समझ किया, हम नहि- अहाँके नीक नहि लागै छी? हाँ, ई बात तऽ आँय? ठीके कहलहुँ, एको रत्ती नीक नहि लगै छै अहाँ हमरा। पता नहि केना हमरा माय बाप मोगिया से बियाह अच्छा करा देलक। अच्छा, जाइ छी हम। हमरा रास्ता पर अहाँ बहुते मिल जाए है ढील हेरे वाली, केकरो में हेर देबै। हम तऽ देखै छियै सबके ढील हेर दै छियै। पुतोहुओ सब मिले तऽ ढील हेरबा से हाँ, बोला किया बोला नहि? के हेरबाबै है ढील अहाँके। जाउ ने तऽ सबके तेना ढील हेरबै। बुझाइ है कि काम काज जेना हम एको गो नहि। दुश्मन छी, घर वाला छी कि दुश्मन छी अहाँके। छेबे छी दुश्मन। जाउ। छी। रहू, हम जाइ छी, ककरो रस्ते पेरा में हेरब। गे माय गे माय, ई तऽ मोगिया हवा जकाँ साफे करे में समझ में नहि आबे हम की करिए से। उठने के फोन हम ऐसे नीक करै छियै। हेलो। हेलो। हाँ भुटना। अरे हमर डार्लिंग, बड़ दिन के बाद याद करै छै तू। ए याद बहुत दिन के बाद तऽ करि रहल छै। देखै छियै हमर जिंदगी तऽ बर्बाद भेल जाय है दिने दिने। की भेलो फेर नया कहानी? नया कहानी नहि किछो भेलै। देखै छी मोगियावा से बियाह कऽ कऽ हमर तऽ जिंदगी बर्बाद भेल यऽ। तऽ तू तऽ अपना अपने गोर पर कुल्हाड़ी बजारली, तऽ हमर कथी, हमरा कथी ले कहै छी तू? से तऽ हम जानै छी कि हम अपने गोर पे अपने कुल्हाड़ी मरलियै, लेकिन ना हमरा एगो मोन पता है कथी होइए अभी? कथी? हमरा तोरा से बहुते मिले के मोन कऽ रहल छौ अखन। मन तऽ हमरो करै छै, पर मिलबै कतऽ? कतऽ मिलबै कतऽ? सुन, केला बाड़ी छै ने हमर। केला बाड़ी? हाँ, केला बाड़ी, जतऽ एक जगह एक बेर आयल छली तू। हाँ हाँ हाँ, ओ केला बाड़ी में जानै छियै जे केला बाड़ी में मोटका मोटका केला फड़ै छै। ठीके कहलियै। हाँ। हाँ। आबू ने तू हमरे। हाँ, ओथे तू आ ना। ठीक छै। हम ठीक। ओतऽ खड़ा छियौ, आ जल्दी। अच्छा, जल्दी आबू। ठीक छै, रख। डर लागे हमरा तऽ। अखन तक एबो नहि केलै, एते देर से हम आबि गेलहुँ। फगुनी। ए, आबि गेली। बाप रे। बाप रे बाप, हम कते देर से एतऽ पर इंतजार कऽ रहल छलियै। बैठ ने एहिठाम। बच। की हम कहियो अपन दुख तोरा? जहिया से हमरा मोगियावा दुल्हा से बियाह भेल तहिया से तऽ हमर किस्मत फूटि गेल हन। करबिही मोगियाबा दुल्हा होय आ चाहे बढ़िया दुल्हा हो, आखिर तऽ तोहर दुल्हे ने भेलो गे। से बात तऽ हम बुझै छी कि हमर दुल्हा भेलै, लेकिन एको काम काज नहि करतौ। बताओ, चल तो कपड़ा खींचे लेल, ढीले हेरे तऽ टांग जाँते ले, ई सब काम अच्छा लागे है? बताई तऽ। पागल, तऽ तोरे बढ़िया के काम करे ना, घरे में ना करे, कोई बाली लोग। घर में नहीं कहे कि रास्ता पर जे मिले सबके ढील हेरत रहे उ। हैं? हाँ, सबके अंगना चल जाए काम काज कर ले, ई सब नीक आदत है। सब रास्ता पर हमरा कहत रहे जे मोगियाबा के कनिया जाए। गे फगनी, हमरा लगे हो कि एगो ललका नीलका दूगो तार होइ छै। हमरा लगे हो ललका नीलका में जुटि गेलो हन, नीलका ललका में जुड़ि गेलो हन। ताहि दुआरे पागल भऽ गेलहुँ। हमरा पागल नहीं भऽ गेलो हन। तू ओकरा ज्यादा प्रेम दीही, भाव दीही। तू अगर डटबी तऽ केना होते हैं? से बात तऽ है, हम तऽ हमेशा बेचारा के डांटते रहै छी। तब अच्छा छोड़, उ सब बात बात खत्म कर। ए, हमरा डरो लागे कहीं हमर मोगिया बा दुल्हा नहि चलि आबे एहिठाम। तऽ किया मन में शंका रखते हुए तऽ भइए गेलै। हम की ए, हमरा डर लागे ने ओकरा सबसे। डर लागे? हमर खुद अभी 17 तारीख के शादी होय वाला छै। ओ शादी? हम वएह दुआरे फोन करबो करते कि तू कऽ देलही फोन। ओ बढ़िया, शादी कऽ ले, नीके तऽ करबे नीके ना। रहतो अपन। तऽ अइहा। और मोगियाबा दुल्हा नहि बोलल जाइ छै, आखिर दुल्हा दुल्हे होइ छै। संगे लऽ लीहे, की बुझलिही? हँ, लऽ लेबै। संगे लऽ कऽ एबै, हम छोड़ि कऽ नहि एबै। हँ, से ई चीज गलती नहि के जाइ छै की जइयो। हँ, हाथ में मिला ले। ये दैया, ई सब की कही, तऽ हमर घर वाली है। आ, इएह छै। हँ, इहे सब। ठीक छै भैया। अरे टाटी वाला सरदुआ चुनकी वाला मचरुआ बोंगक पोता, तो हमरा घर वाली से तोहिया कथी करै छी रे? देखी केना। अरे अच्छा। ये तोरा डर भर नहीं हो बोंगक पोता? आँ, आ तोरा के गई के तोरा डर भर नहीं हो कनिको के? हम की जे एहन करियै? सुंदर स्या छियो आ तो भतार लग तो एना घुमे के लगा बात गाड़ी में बजबै छी के? ये हमर दोस्त अरे है टाटी वाला गाँव के। दोस्त छी रे टाटी वाला रे, हमरा सुंदर घर वाला मिलते ओकरा कतो रे? भोगनी। हँ, हमर सुंदर छियै। कही तऽ कहाँ कते पैसा सुंदर करत? छियै। भोगनी गे। बोंगा के पोता, तू हमरा घर वाली के गे, कखनी अथी करै मारे हो छै। कखनी छक्का मारे हो, समझ में नहीं आवे छो गे। आ सबसे तऽ खतरनाक तू छै जे हम एते सुंदर घर में तोरा रखै छियो आ तब तू एना छोरा साथे लटपट लटपट ए, करत रहै छोरा छै। नहि कहियो भैया। हम तोरा पसंद नहि छियौ? ये आँय? बड़ सुंदर छै। दोस्त, बड़ सुंदर ये देखी छै। तऽ कते नीक छियै, देखी तऽ, ये देखी बड़ तऽ, सुंदर देखी तऽ छियै। कते नीक छियै। हँ, आ तब तोरा कहाँ? पसंद नहि पड़ै छियौ? पसंद पड़ै छै, केहन बड़ दऽ नीक देलकै। छियै। रे बंगाक पोता, आइ दिन से देखलियौ ने टाटी वाला, भाग भाग सरदुआ भाग। माय गे माय। आ तोरा तऽ चल तोरा टाटी वाली गे, टुनकी वाली हमरा मारि गे, बंगा के पोती बाप रे। गे, हम छियो सिया की तो भतार के लऽ के जे केला गाछी तऽ आबै छै, डर भर नहि होइ छौ गे? आहे आँय? छी, आहे छी, अहीं के बारे में बतियाइ कथी छलियै। बतियाइ छली तू ओकरा से गे? हम अपन दुख कहै छलियै कि हमर घर वाला सबके ढील हे रे रास्ता पे, ई सब नीक आदत तऽ गे ई चलू तऽ ने बतियाइ तऽ, छलै। अंगना। चल ना, तोरा तऽ हम गार्दा छोड़ा देबौ। चल ना हँ, अगना ठीक, पहिले। अंगना चल। चलू, अंगना चल चलू। चल। बाप रे आ बाप। गे आ, चल ना जोर से आ ना, तोरा तऽ हम गर्दा छोड़ा देबो। ए, हमरा मारि के अहाँ की करबै? अहीं बतैयौ तऽ, अहाँ सबके ढीले रहै छै, सबके अंगना में बर्तन बासन। तऽ गे तू हमरा समझाबै छ गे? हम तऽ कते के समझा के जुआन कऽ देलियै आ तू हमरा समझाबै छ गे? हमरा तऽ बात आँय? नहि बुझै छी अहाँ केना। गे धोछिया के बेटी गे, अखन तो सुधरि जो, नहि तऽ हम अगर बिगड़बो तऽ तोरा पूरा खानदान के सुधारि देबो, से बुझि ले। ओ, ठीक है, ठीक है, ठीक है, हम कोनो गलती नहि करबै। अहीं आराम से रहू, जे मोन है से आ करू। आइ के बाद केला गाछी में नहि जइहे। नहि, नहि। चले के तो हमरा साथे आम गाछी में चलिहे आ ओते बैठ के ढीलो हेर देबो। हाँ, आ हाँ। दोसरो दोसरो के हेर देबे। ठीक। बुझलिही ठीक, ने? एकदम होते, ठीक। चल। चल चल। मारबे करे टाटी वाला हरदम। कहै छियन घर से नहि निकले ला तऽ छोट छोट कऽ के छौड़ा सबके घर केला गाछी में बजा दै छ। कोनो हम जवान नहि छी? आइ तक हम तोड़ि देबै घरे में, हम आमो तोड़ि देबै।